हाथी दालक भंडार, विद्या विचारक निर्मल स्रोत, मैथिल सांस्कृतिक दीप जरय। अखंड मंगलाकारं व्याप्तं येन चराचरम तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। सबसे पहले गुरु के प्रणाम। सरस्वती महाभागे विद्ये कमल लोचने विश्व विशालाक्षी विद्यांगदेवी परमेश्वरी। शुक्लांग ब्रह्म विचार सार परमा माध्यम जगत व्यापिनी बीना पुस्तक धारिणी नवरतांग जगज्ञानकारापहम हस्ते स्फटिक मालिकांग विधतिं पद्मासने संस्थितां वंदे तांग परमेश्वरी भगवती सिद्धि प्रदान शारदां। मंचासीन अध्यक्ष महोदय दिनेश बाबू, मैथिली बाजू कि हिंदी में बाजू? मैथिली में बाजू। जहियासँ ई कॉलेजमे अयला है, ई कॉलेजके चमका देलखिन। इहो एकटा कॉलेज छै से आब दरभंगामे लोक महसूस करऽ लागलै। हुनका पहिले ई बात लए हम धन्यवाद दै छियनि एहि ऊर्जाके लेल। आ दोसर कि मैथिलीगर फाउंडेशनके ई काज करबाक अनुमति दै छथिन सहर्ष, इहो नीक विषय अछि। बहुत दिनसँ आनन्द बाबू कहै छलाह, हमरा एकटा लेक्चर अहाँसँ करायब, लेकिन जे टॉपिक छै एहिमे लेक्चरके गुंजाइश नहि छै। मैथिली भाषामे विज्ञानके पढ़ाइके दशा आओर दिशा, ई लगभग सब गोटे देखिए रहल छी। एहिमे कोनो एहन बात नहि छुपल छै साहित्यसँ आनि कऽ जे या कतहुसँ जे हम कहब। एकरा व्याख्यानसँ बढ़िआँ जे हमसब विमर्श करी एहिपर। आर सब गोटे एलियै, एकर मतलब छै जे अपने सबके इंट्रेस्ट अछि, तऽ विमर्श करबै तऽ बेसी बेसी नीक हेतै। ओना हम किछु संकेत दै छी। मातृभाषाके बारेमे सब गोटे पढ़ने छी, सब गोटे पढ़ल लिखल छी, बुझै छी। अपना सब ओहिठाम कहल जाइ छलै जे अर्जुन आर सुभद्राके जे बच्चा रहै अभिमन्यु, तऽ ओकर माताके कृष्ण ओहि चक्रव्यूहके संदेश कहै छलखिन, ओ पूरा सुनलखिन, लेकिन अंतिम जहन एलै तऽ सुभद्रा औंहा गेलखिन, तऽ ओ आवाज ओ नहि सुनि सकल। इएह कारण छै जे जहन ओ चक्रव्यूहमे गेला तऽ ओ सबटा काटि देलखिन, अंतिम वला जे रहै से हुनका नहि बुझल रहनि, तऽ नहि काटि सकलखिन। तऽ हमसब एहन एहन बात जे लिखल छै हमरा शास्त्र सबमे, एकरा बेसी काल हमसब देवी चक्र बुझै छियै। भगवत कृपा, भगवान केलखिन तें एना भेलै, भगवान सत्य से नहि छै। हम एखनो जखन एलहुँ जतऽसँ भाषण दऽ कऽ, ओतौ ई बात कहि कऽ एलहुँ। ओतऽ चर्चा छलै ए आई के, तऽ हमसब बुझै छियै ए आई तऽ हैया 2 साल पहिने एलै। एहन बात नहि छै। ए आई हजारो वर्ष पहिने भारतमे छलै, विदेशमे आइ एलै। आ जहन विदेशसँ आबै छै ने तऽ हमरा सबके लगै छै बड़ सुन्दर छै। जी, अहाँ उदाहरण देब बादमे ओकर। तऽ इएह बात अहूठाम छै। तऽ विज्ञान हमरा सबके ओहिठाम पहिनेसँ मैथिलियोमे छलै। अपने सब जे मैथिलीके साहित्यकार हेबै तऽ विद्यापतिके पढ़बै तऽ हुनका ऋतु वर्णन पूरा भेट जायत अहाँके। ओ तऽ विज्ञाने छै। कोन समयमे कोन बरखा होइ छै, कोना मेघ लागै छलै, कोना होइ छलै, से सबटा एहिमे लिखल छै पहिनेसँ। तऽ आबि रहलै सवाल एखुनका परिस्थिति जे छै ताहिमे विज्ञान शिक्षणके दशा आओर दिशा। तऽ दशा तऽ बुझले नहि होइ छै विज्ञानके माध्यमसँ। अच्छा, विज्ञानके पढ़ाइ मैथिलीके माध्यमसँ नहि भऽ रहल छै। हम जब हम खिस्सा कहैत रही ओतऽ छुटि गेल। तऽ ओ भेलै ओहि समयमे लिखल छै। तऽ शास्त्रमे हमसब कहै छियै दैवी कृपा छियै ई। सत्य ई छै जे एखन साइकोलॉजीमे रिसर्च भेलै हँ, जे रिसर्चमे कम से कम हजारो प्रेग्नेंट वुमेन के टेस्ट कयल गेलै हँ और ई साबित भेलैया जे उत्पन्न होइसँ 10 सप्ताह पहिने, 10 सप्ताह मने भेल 2 मास, 9 मास बच्चा रहै छै पेटमे, मायके पेटमे, 7 महीना के बाद ओ बच्चा ओहि मायके माध्यमसँ पूरा बाहरी इन्वायरमेंट के जानकारी ओकरा दिमागमे रहै छै। आ ओ बच्चा जन्म लै छै, ओकरामे ओ गुण रहै छै। आब डॉक्टरो सब कहै छै ई सब बात जे जे प्रेग्नेंट वोमेन छै तकरा जे नीक फोटो लगाउ, नीक नीक गीत सुनू, नीक नीक वेद पाठ सब सुनू। किया कहै छै ई बात? ई साबित छै बच्चा पर असर पड़तै। तऽ इहो विज्ञाने छलै। तऽ आब सोचो जे मातृभाषामे अगर घरमे गप होइ छै, ई बात जे बच्चा छै मायके पेटमे से ओ भाषा सुनै छै, तऽ ओ भाषा ओकरा दिमागमे रहै छै। तऽ जहन बच्चा बाहर अबै छै तऽ ओहि भाषामे जे गप होइ छै, चूँकि भाषा अगर ब्रेनमे पहिनेसँ फिक्स छै, तऽ ओ बात बेसी बुझै छै। अहाँ सब गोटे बच्चा रहले हेबै तऽ मोन पारियौ ने की समस्या छलै। बच्चाके जहन स्कूल भेजल जाइ छै सरकारी स्कूलमे, जाबत स्कूल सब पहिने घरमे मैथिली बजै छै, बौआ रौ आ बैस खो पी जेना, आ जखने स्कूल गेल तऽ मास्टर तोरा कतऽ आबि गेलहुँ, तोरा कतऽ आबि गेलहुँ, ओकरा दिमागमे बात सोच नहि अबै छै। हिंदी में डांटलक, अंग्रेजी में बाजि देलक नॉनसेंस हो तुम, आ ओ नॉनसेंस की होइ छै क्या नहि जानी। ओहि ठामसँ पढ़ाइ भारी छै, ई बीज उत्पन्न होइ छै, बच्चाके स्कूल के प्रति आत्मीयता नहि आबै छै। आ जँ ओहिठाम मास्टर साहब कहथिन अहाँ बौआ आबऽ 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 बैसऽ बैसऽ चल पढ़ऽ किताब निकालऽ, तऽ अहाँ टेस्ट कऽ के देख लिअ, अहाँ सब रिसर्च करियौ फेर कते प्रेम बुझेतै। स्कूल वाला बाहर नहीं लगते, स्कूल में जा चाहते हो। तऽ ओकरा जँ मैथिलीके माध्यमसँ अपन मातृभाषाके माध्यमसँ पढ़ायल जेतै तऽ ओ बातके बुझबो करतै बेसी, ओकरा मोनो लगतै बेसी, आ तहन ओकर दिमागके विकास सेहो बेसी हेतै। एम्हर भारतके बात करू ने तऽ साउथ इंडियामे एते साइंटिस्ट किया भेलै, बंगालमे एते साइंटिस्ट किया भेलै? जे सी बोस बंगालमे, एस एन बोस बंगालमे, जगदीश चंद्र बोस बंगालमे, एस एन राय बंगालमे, ओ मुखर्जी भेलखिन तऽ बंगालमे किया? तऽ ओहिठाम बंगला भाषामे पढ़ै छै, सब चीज पढ़ै छै। तऽ पहिल बात ई छै जे मैथिली भाषासँ पढ़ाइ हेतै तऽ बच्चाके पढ़ैमे मोन लगतै, ओकरा ओ ग्रास्प करतै बेसी, ओकर दिमागके विकास हेतै। दिमागमे जते बात जाइ छै दिमागके एक्सरसाइज होइ छै। सबगोटे जानिते छियै जे घरमे बैसल बैसल रहबै तऽ किछु दिनके बाद स्थूल भऽ जेबै, आ चलैत फिरैत रहै छै तऽ चलैत रहै छै लोक। तऽ दिमागो सङ्गे सएह बात छै, एकर दिमाग चलल। समाजमे देखने हेबै जे बच्चाके गार्जियन नहि रहै छै ओ बहुत बेसी एक्टिव भऽ जाइ छै, आ सब काज अपने करऽ पड़ै छै। आ जकरा गार्जियन छै तऽ हँ बौआ भऽ जेतऽ, ओ ओते एक्टिव नहि भऽ पाबै छै। तऽ दिमागके यूज केनाइ सेहो जरूरी छै। तेसर लाभ ई हेतै जे बच्चा पढ़ि कऽ आयल ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार, काम पर ओकर माय मानि लिअ पढ़ल लिखल नहि छै, की हेतै? ओ की पढ़ै छै की क्या नहि गेलै ओ। जँ ओ मैथिलीमे पढ़ि कऽ एतै, जे बात ओकर मायो बुझै छै ओकर बापो बुझै छै, तऽ ओ चेको कऽ सकै छै की पढ़लकै बच्चा हमर। एखन चेक नहि होइ छै, माय बाप नहि बुझै छै बच्चा की पढ़ै छै से, ओ तऽ अंग्रेजीमे पढ़ै छै। तऽ निगरानी सेहो गार्जियनके बच्चा पर नहि भए रहलै हन। आ जखने मातृभाषामे हेतै निगरानी केओ कऽ देतै, देखते वास्तवमे की पढ़ि रहल है, केम्हर पढ़ि रहल है, केम्हर जा रहल यऽ। तऽ एहिमे कोनो बहसके गुंजाइशे नहि छै। मातृभाषाके माध्यमसँ पढ़ाइ होइ एकर कोनो निगेटिव इम्पैक्ट भऽ सकै छै, एहन कतहु कोनो बात नहि छै। अपने सब कतेको कते बेर पढ़ने हेबै जे निज भाषामे ज्ञान हेतै वएह ज्ञान स्थायी रहतै सब दिन। तऽ दशा ई छै जे गाम गाममे अंग्रेजी माध्यमके इसकुल पहुँच गेलै। पहिने शहरमे छलै, आब सब गाममे पहुँच गेलै। आ दुर्भाग्य देखियौ, एकटा हम गेल रही बीचमे, हम बहेरीमे एकटा इसकुलके उद्घाटन करै, तऽ ओकर नाम रहै सेंट थॉमस इसकुल। ओकरा हम पुछलियै जे थॉमस इसकुल मने इसकुले खोलत कोनो बात नहि छै, बगलमे सुरेन्द्र झा सुमने घर छनि तऽ हुनके नाम पर खोलि देतहुँ, विद्यापतिके विद्यालय खोलि देतहुँ, थॉमस इसकुल किया हेतै बहेरीमे हमे नहि बुझलियै। हमरा संगे एगो छला विधायक जी बैसल बगलमे, कहलनि ऐसा नहीं बोला था प्रोफेसर साहब। क्या हुआ? ऐसा बात बोली उसको पसंद हो जो बुलाया हमको, ऐसे मैं तो शिक्षक हूँ। मैंने बचपन से ही पढ़ा है कि जिस राज्य का मंत्री, वैद्य और शिक्षक लोभ में या भय में सत्य ना बोले, उसका नाश निश्चित है। और दुर्भाग्य से मैं शिक्षक हूँ, इसलिए मैं ऐसा सत्य नहीं बोल सकता हूँ। जो प्रिय हो इसलिए बोलूंगा, ऐसा नहीं है, सत्य है उसके लिए बोलूंगा। तो ओहिठाम पहुंच रहा है आप, तो अब हिंदियों से चल गए अंग्रेजी में। सरकार से अंग्रेजी हिंदी में पढ़बै छलै पहिने, आब अंग्रेजी में भऽ गेलै। तऽ हमसब उम्हर जा रहल छियै, सब गोटे बुझै छियै ई बात, देख रहल छियै। तऽ दशा तऽ इएह छै, सोचते के एहिके लेल किछु कहबै तऽ कहियौ। अहाँ सब कोनो मनमे प्रश्न हुए तऽ कहू, जिनका मनमे जे प्रश्न हुए, बस विमर्शे करबै हमसब, भाषण के देबै। हँ कहियौ। हँ हँ। लगभग जते ग्रामीण क्षेत्र विद्यालय छै सब मैथिली में जाइ छै। बड़ी किताब अहाँके एहनो हमसब बात हँ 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 हँ। ओ आठवां के बाद किया नहि ओ पढ़ने होइ छै? हाँ, बस सुंदर, बहुत सुंदर प्रश्न, बहुत सुंदर प्रश्न यऽ। कोनो समस्या नहि छै। समस्या छै कि जे हमर सबके अभिभावक छथिन अपन अपन बच्चाके, हुनका ई बात सोचबाक छै। अपना ओहिठाम खराब नहि मानै जाय, प्रक्रिया छै कि जे हमसब अनकर दोख तकलहुँ बेसी, जे ओकरा ई ओकरा दुआरे भेलै, ओकरा दुआरे भेलै, ओकरा दुआरे भेलै, ई हमर आदत यऽ। हम अपन की करबै से पर ध्यान नहि देल जाइ छै। तऽ जे आंकड़ा छै से हम कहि रहल छी, अहाँ सबके भऽ सकै बुझलो हैत, सुनैत हेबै एखन समाजमे सौंसे जे सरकार नहि करै छै तेँ मैथिलीमे पढ़ाइ नहि होइ छै। सुनलियै अहाँ? सरकार नहि करै छै तेँ मैथिलीमे पढ़ाइ नहि होइ छै, से सर आन्दोलन कयल जाय, चलू सरकार लग करै छी, धरना दै छी। सत्य ई एकदम नहि छै। कहू अहाँ सब किछु, केना कहि सकै छी हम? सरकार से की चाहै छी? दूटा बात हम कहब। पहिल बात ई भेलै, आइसँ लगभग 20 बरस पहिले बिहार टेक्स्ट बुक कमिटी पहिला क्लास से लऽ कऽ 12वां क्लास तक के, 10वां तऽ पक्का, सबटा पाठ्य पुस्तक मैथिली में छपलकै, एकटा नहि बिकेलै। हम अहाँ से प्रश्न पूछै छी, जँ सरकार नहि चाहै छै तऽ किताब क्या छपेलकै? किताब तऽ हम नहि छपेली, सरकार पाइ देने हेतै ने, सरकार पाइ देने हेतै ने, फाइल की बढ़ल हेतै कि पोथी छपना है मैथिली भाषा में, किया छपल के बताबी, पता करबै अहाँ सब। एकटा नहि बिकेलै, पढ़निहार नहि भेटलै। एखन फेर ई बात छै, अहाँ सबके भऽ सके बुझल हैत, फेर एनसीईआरटी सब किताब मैथिली में छापि देलकै हँ आ दऽ देलकै बिहार टेक्स्ट बुक कमिटी के प्रिंट निकालै लए। किताब तैयार छै, गणित के, विज्ञान के, म्यूजिक के, सोशल साइंस के सब किताब। तऽ आब सोचियौ ई बात, जे सरकार नहि चाहै छै मैथिली में पढ़ाइ होय, ई आदेश केना एलै जे मैथिली में किताब लिखल जाय? तऽ पाइ खर्च भेलै हँ, लेखक पाइ लेलखिन हँ, एडिटर से पाइ लेलखिन हँ, छापते से पाइ लेतै। तऽ सरकार कोना नहि चाहै छै से हम आइ तक नहि बुझलियै। आ ओ सब कहै छै कि डिमांड नहीं है स्कूल से। शिक्षक छी तऽ अहाँके आओर बुझल हैत, स्कूल से डिमांड नहि जाइ छै टेक्स्ट बुक, मैथिली में किताब चाहिए। एकटा आदमी हमरा कहलनि ई बात जे मैथिली वाला शिक्षक बहाल नहि भेलै, बात में दम छै, लेकिन ओहि दम संगे इहो बात छै जे जे मिथिला के लोक छथिन शिक्षक, से किनका मैथिली नहि आबै छनि तहन छथिन किया? किछु लोक हेथिन बाहर यूपी से आबि गेलखिन हँ तऽ हुनका नहि आबैत हेतनि, बाकी तऽ सब लोकल टीचर छथिन, हुनका मैथिली किया नहि आबैत हेतनि? आ किताबमे से पढ़ा लेथिन। से प्रॉब्लम समस्या के छै। मैथिलीके शिक्षक बहाल होइ अलगसँ, ई नीक बात छै, विरोध नहि करै छी हम, लेकिन जाबत बहाल नहि भेलै हँ तऽ जे शिक्षक छथिन एखन, हमरा हिसाबसँ हुनका पढ़बैमे कोनो दिक्कत नहि हेतै। एकर सर एगो उदाहरण हम छी। जेना एहिसँ पहिने हम छलहुँ हेँ कटवासा स्कूल, हाई स्कूल। बहेरीमे। तऽ संस्कृतमे रहियै, तऽ चूँकि संस्कृतके एकोटा बच्चा ओतऽ नहि संस्कृत रखने रहै, पहिलेसँ एहन नहि रहै कि टीचर नहि रहै। तऽ हम गेलहुँ तऽ संस्कृतक बच्चा नहि रहै, तैयो जे संस्कृत बुझै से पढ़लियै। बच्चा रखने रहै, प्रायः जते बच्चा रहै 400-500 नौमा दसमा सब मैथिली सब रखने रहै। हर बलवारी मैथिली रखने रहै। तऽ हम हेडमास्टर साहेबके कहलियनि जे हम संस्कृत तऽ पढ़ाइए देबै, जे नौमा दसमामे जे हमर समय अनेरो व्यर्थ होइया, नौमामे मानि लिअ हम संस्कृत पढ़ा देबै, लेकिन दसमा वाला के जे जिंदगी बर्बाद करै छै, चूँकि ओकरा तऽ बोर्ड परीक्षा छै, एकरा कमसँ कम हमरा मैथिली पढ़बऽ दियौ। कहलथि जे नहि, अहाँ जे विषयमे आयल छी वएह टा पढ़ाउ, बच्चा पढ़ए नहि पढ़ए अहाँ अपन टाइम बिताउ, लेकिन मैथिली अहाँ छुबियौ नहि। मैथिली जे अहाँ छुबै तऽ बर्बाद भऽ जेतै। एकटा घटना एहिसँ पहिने 2 साल 3 साल पहिने भेलैए। एकटा हमसभ सरसो पाहीमे सेमिनार केने रहियै मैथिलीके। ओहिमे किछु लोक हमरा कहलनि जे अहाँ मैथिली पढ़ाइके लेल किछु नहि करै छियै, कनि करियौ ने। तऽ हम कहि देलियै जे पढ़ै लए तैयार हेबै अहाँसभ, पढ़बै लए बच्चाके तऽ भऽ जायत। तऽ बड़ा ओसभ उदासीन, नहि नहि एना थोड़े होइ छै, भाषण देलासँ नहि होइ छै, अहाँ कहियौ तऽ भऽ जेतै। ई सत्य घटना छै, बहुत दिन भेलै नहि, सरसो पाहीमे केओ कहि देता अहाँके। हम अगला दिन ओहिठुमका डी एम के बजलियनि अपन ओहि सेमिनारमे, आ हुनका ई बात हम कहलियनि, यहाँ का लोगों कंप्लेन है कि आपके विद्यालय के शिक्षक मैथिली में नहीं पढ़ाते हैं, किताब किताब नहीं करते हैं। वो मंच से घोषणा केलखिन, एक बच्चा भी किसी स्कूल में अगर पढ़ना चाहेगा तो मैं आदेश देता हूं कि मैथिली में पढ़ाई होगी। 3 साल बीत गेलै, पता करियौ कोनो स्कूल कोनो गार्जियन नहि गेलै कहै लए मैथिली में पढ़ाई आबक चाही। छोट छिन गप। हाँ, कहियौ। भऽ सकै छै खराबो लागि जाय। एतुका मैथिलीके शिक्षक अपना बाल बच्चाके मैथिलीमे पढ़बै छै, एतुका संस्कृतके शिक्षक अपना बाल बच्चाके संस्कृत नहि पढ़बै छै। पिछला 2-3 महीना पहिने अमृतसरमे अथी भेल रहै वाचस्पति महोत्सव, ताहिमे गेल रही। स्टेज पर से ठाढ़ भऽ कऽ आदरणीय नारायण झा बौआ जी ई सब लगातार कहलखिन जे कम से कम घरमे एकटा बच्चाके संस्कृत पढ़ाउ। घुरैत रहियै तऽ एहन संजोग एके गाड़ीमे सब आदमी, दूटा बेटा अछि, दुनू इंजीनियर। जयनारायण झाके दूगो बेटा छै, दुनू इंजीनियर छै। हुनकर एगो छनि संस्कृत छोटका, 3टा बेटा छनि, छोटका बेटा संस्कृते से छै, देवेन्द्र गुरु। जयनारायण झाके दूगो बेटा छै, दुनू इंजीनियर छै। जँ अहाँ सब मंच पर से घोषणा करै छी, ई तऽ देखियौ जे अहाँ अपना बाल बच्चाके पढ़ा देलियै कि नहि पढ़ा। समस्या छै जे अहूसँ विकट स्थिति अथीमे छै, मैथिलीमे छै। एतहुटा मैथिलीके प्रोफेसर जे छै या टीचर अपना बाल बच्चाके मैथिली नहि पढ़ऽ दै छै। एकटा दोसर साइकोलॉजिकल की छै अपना सबके जे हम जे बाजी ओ जे हम बुझि गेलियै, एकर मतलब हम नहि किछु बुझै छियै। एहिमे एकटा बड़ा उदाहरण दै छियै। हम यूपीएससी इंटरव्यू के तैयारी करै, हिंदुस्तान में सबसे टफ टफ परीक्षा। पास कऽ कऽ इंटरव्यू के तैयारी होइत रहे। विनय कंठ, बिहार के सबसे पैघ ट्रेनर विनय कंठ हमर सबके इंटरव्यू के ऑर्गेनाइज करैत रहै। तऽ हमरा किछु बाजै लए कहलखिन, हम कहलियै जे हमर एकटा विषय संस्कृत रहै, एकटा इतिहास, यूपीएससी ओहि टाइममे दूटा विषय रहै। तऽ जाहिर छै जे हम हिंदी मीडियम से की करैत रहियै सबटा तैयारी, तऽ इंटरव्यू तऽ हमरा ऑप्शन रहै हिंदी मीडियम में तय कर चूँकि हम रिटर्न हिंदी में देने रहियै। तऽ जहन किछु हमरा सब पुछलखिन तऽ हम बाजैत बाजैत हर्षद छै, कहलियै सर हर्षद छै ऐसा नहीं है। विनय कंठ छथिन समस्तीपुर के, ओ तऽ हर्षद छै बुझि गेलखिन, बाकी तऽ सर कहलकै ई क्या बोल गए। विनय कंठ कहलखिन कि देखो तुम इसको पकड़े हो, इसलिए तुम पकड़े रहो कि हमारे यहाँ साइकोलॉजिकली ये है कि तुम अगर मैथिली वाले के सामने मैथिली बोलोगे तो तुम वो समझेगा, उसके पास हिंदी बोलो, हिंदी समझने वाले के सामने में अंग्रेजी बोलो तो समझेगा। विद्वान विद्वान है, विद्वान। अंग्रेजी समझने वाले के सामने अगर तुम फ्रेंच या जर्मन बोलोगे तो समझेगा कि तुम काबिल हो नहीं, तुम उसको बेवकूफ समझो। तुम्हारी एक खासियत है कि तुम मैथिली का शब्द कहीं नहीं यूज करते और यह तुम्हारे लिए प्लस पॉइंट रहेगा। और समझेगा ही नहीं इस बात को। और इएह भेलै जहन हम इंटरव्यू दै छलियै तऽ हिन्दुस्तानके सबसँ टफ आदमी जे ओहिठाम अथी रहथिन, सतीश चंद्र और जेसी गुप्ता, ओ हमर सबके अथी इंटरव्यू लेना एना चलै। एकरा दिमागमे रहै जे हमरा मैथिलीके रोकैके नहि अछि, जतऽ कतहु मौका लागै बाजैके तऽ मैथिलीके शब्द सब बुझार बाजै, मैथिलीके शब्द बाजि ओकरा सब अंदाजे नहि आबै की बाजि गेलै। ओ सबके काउंटर क्वेश्चन हमरा लागै हम फँसि रहल छी, शब्द बेसी प्रयोग करियै तऽ फलतः भेलै जे हम स्मूथली हमर इंटरव्यू भऽ गेल। ई अपना सबके साइकोलॉजी छै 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 छै। गाँव गाँवमे जे आइ इंग्लिश स्कूल खुलि रहल छै, एकोटा ओकर टीचरके अंग्रेजी नहि आबै छै। नहि। इवेन कि अहाँके सब टीचर अंग्रेजी नहि नहि नहि। जहन नहि बाजल जानै छै तऽ जबरदस्ती हमसब धियापुताके ठेलने छियै। हँ, घरमे हम बाजबे नहि करै छै, स्कूलमे बाजबे नहि करै छै, तहन जब बच्चा सिखतै, वएह बच्चा गोबर गणेश भऽ कऽ रहि जाइ छै, किछु नहि इधर उधर। बिल्कुल। ई जे साइकोलॉजिकल चीज छै सर, से ई केवल अपने सब पर किया होइ छै? बंगालमे ई कहाँ लागू होइ छै? ओतऽ बंगालीमे होइ छै, दक्षिण भारतमे तऽ नहि। बांग्ला एते पॉपुलर छै, अहाँके आश्चर्य लागत। निहार रंजन रे, निहार रंजन रे, सुशोभन सरकार, हुनका नाम लै छै तऽ दुनू नाम बहुत स्टॉलर आदमी है। निहार रंजन रे मतलब अपन जे पहिल किताब लिखलखिन, जे एकर जतन मने लगभग भाषामे ट्रांसलेशन भेल छै और लगभग 20 टा एडिशन इंग्लिश वाला के भऽ चुकल छै, हिस्ट्री ऑफ बंगाली पीपल, कते मोट किताब छै, 700 750 पेज के किताब छै। ओरिएंट लॉन्गमैन ओकर 20 टा एडिशन निकालि चुकलै हँ। आ ओ पहिल किताब ओ बंगला मे बंगाली इतिहास, बंगाली इतिहास, विज्ञान का इतिहास, शैलेंद्र नाथ सेठ का, ओ अहाँके ओरिजिनली छै विज्ञानेर इतिहास, ओकर इंग्लिश हिंदी ट्रांसलेशन भेल छै। ओहिना सुशोभन सरकार, सुमित सरकार के बाप रहथिन, भंडार कोष के हुनकर जे मने अभिनंदन ग्रंथ छपल छै, सबसँ बच्चा राइटर केओ छथिन आर एस शर्मा छथिन, रामशरण सर। ओ सुशोभन सरकार के आधा से बेसी किताब जे छै से बंगला, जतेक भाषा लिखलखिन सबहक अहाँके टेक्स्ट जे छै ओ बंगला छै, बादमे अंग्रेजी ट्रांसलेशन या हिंदी ट्रांसलेशन भेल। तऽ अपना सबके समस्या की छै जे हम अहाँ सब जे पहिल अथी लिखैके शुरू करबै तऽ कहबै अंग्रेजीमे लिखबै तऽ रीडरशिप बेसी। हमसब हमरा सबके कएटा इतिहासकार, कएटा अर्थशास्त्री, कएटा कॉमर्स के टीचर, कएटा साइंस के टीचर कोशिश केलखिन हँ जे हम अपन पहिल किताब या अपन थेसिसे के मैथिली ट्रांसलेशन कऽ के दियै? आइ तक केओ नहि केलखिन हँ। तऽ हम अहाँ जानि बुझि कऽ अपना भाषाके पाछू राखने छै, नहि कि आन केओ राखने छै। अरे हमसब कोशिश करबै तखने ने, कि कोशिश करै तैयारे नहि छै। सबसँ बड़का अवरुद्ध छै मैथिल भाषा, अपना आप उभरि छै, हम मैथिली बाजब तऽ हम बेसी जी। दोसर कल्चर के एडॉप्ट करऽ मे हमरा बेसी नीक लगै छै अपन, लेकिन आओर जे कोनो क्षेत्रीय भाषा छै ओ जुझारू छै। पहिने हम छी तहन अंग्रेजी छै कि हिंदी छै कि साउथ इंडिया में जाओ, अथी में जाओ, जतऽ जाओ, सेम। इवेन कि असमिया, उड़िया सब अपन आधा से बेसी टेक्स्ट सब उड़िया असमिया में छापै छै, वो वहाँ कहाँ मैथिली एहन छापै? परिस्थिति भऽ जेतै कि अहाँके बाजऽ पड़त, अहाँके सीखऽ पड़त। क्या कोन साल हम सब गेलियै सर सीआई? 12 साल भऽ गेल हाथमे। 11 या 12। 2011-12 में सर हिस्ट्री से रही, हम सब हिस्ट्री से रही, सीआईएल में वर्कशॉप भेल रहै मैथिली के ग्लोसरी बनबै ला। ओतै हमसब निर्णय लेने रहियै जे हमसब कोशिश करी मैक्सिमम मैथिली में सबके। तकर बाद कएटा किताब एलै आ हमहूँ तकर बाद जे छै से कोशिश केलहुँ हँ जे अपन हमर जतेक प्रोमिनेंट रिसर्च पेपर अछि सब आइके डेटमे हमर मैथिली छै। कोशिश कर, कोशिश करैत करैत कहियो अथी तऽ ई एगो समस्या छै। पहिलुको जमानामे मने तुलसियो दास जे रामायण लिखलखिन अवधिमे तऽ बीच बीचमे संस्कृत लिखऽ पड़ल, तखने लोक बुझलकै जे विद्वान छथिन। विद्यापतियो के मैथिलीके संग संग संस्कृतमे लिखऽ पड़लै जे बुझबै जे हमहूँ विद्वान छी। तऽ अपनो सबके एगो रहलै जे आइसँ 100 साल पहिने तक संस्कृत नहि लिखथिन, तऽ ओ विद्वान नहि हेतथिन। आइ काल्हि अंग्रेजीमे विद्वान इएह स्थिति छै। बहुत सुन्दर अहाँ जे सवाल कहलियै, ठीक जवाब देलनि। ओना सबगोटे जानै छियै, हमसब कहै छियै महाजनो जेन गतः स पंथा। समाज अनुकरण करै छै जकरा अपनासँ नमहर बुझै छै। गाम सबमे देखितो हेबै जे सम्भ्रान्त परिवार छै, पढ़ल लिखल परिवार छै, ओकर जे संस्कार संस्कृति छै, तऽ दोसरके मोनमे वएह आदर्श आबै छै कि हमहूँ एना बनी। आ जे सर कहला लाइटली लेबै अहाँ सब, लेकिन बात सही छै। हमरा एक दिन एकटा प्रोफेसर साहब भेटला अपन बापके गरियाबैत, की छला हमर पिताजी हमरा मैथिली पढ़ा देला, कहू तऽ हम एखन रहितहुँ आई एस मैथिलीके प्रोफेसर भऽ गेलहुँ हम। ई जहन भावना छै हम की भऽ सकै छै? तऽ महाजनो जेन कतऽ पंथा छै, तऽ आगू जहन बढ़बै, जे पढ़ल लिखल सोसाइटी छै, जे सम्भ्रान्त समाज छै, ओकर बच्चा जहन जाय लगतै। पब्लिक स्कूल किया भेलै? पब्लिक स्कूलमे पहिने गेलै पाइवलाके बच्चा ने, आब देखै छियै गरीबो सब जेना तेना कऽ के पढ़ा रहल छै पब्लिक स्कूलमे। तऽ जे सम्भ्रान्त हेतै हुनकर दायित्व छनि, जकरा हमसब बुद्धिजीवी कहै छियै, तऽ बुद्धिजीवीके दायित्व छियै कि हम एहन सन्देश समाजमे दियै जे समाजके उत्थान होइ। हमसब चाहै की छियै, जते छथिन मैथिलीके पैरोकार सब, केओ खराब नहि मानै जा, हुनका सबके मोनमे छनि जे मैथिली आगू बढ़ो हमरा छोड़ि कऽ, सर कहला से। तऽ हम ई कए बेर पुछलियै ने प्रश्न, श्रीमान अहाँ जहन अपन बच्चाके लिखेबै मैथिली वलामे तऽ अहाँके देख कऽ दोसरो जेतै। अहाँ पढ़बै छियै अपनाके पब्लिक स्कूलमे आ गाममे कहै छियै, ओकरामे फीलिंग छै जे ई अपना बहना पढ़बै, एहिमे हमरा कहैए बच्चा गड़बड़ा देतै। तब ओतऽ छै मेन समस्या, जाहि बातके स्वीकार करऽ, आ जावत अपन गलती स्वीकार नहि करबै हमसब, समाधान केना हेतै? नहि भऽ सकै छै। बेसी भऽ गेलै जे आब हॉलमे सेहो लोक हिन्दीए बाजल। हँ हँ, खूब खूब खूब। ओ मैथिलियो वला प्रोफेसर सबके वएह हाल छै। नहि नहि, हम तऽ गाँवमे देखलियै ने, गाँवमे जे बच्चा सब छै पाँचवा छठा सबके, ओहो सब हिन्दी अंग्रेजी मिश्रित, मैथिली खतम, एना कऽ बजै छै। एहि बाटे घुमै लए जाइ छियै कहियो कालके हम, हे खराब नहि मानब अहाँ सब, तऽ महिला सब जाइत रहै छथिन आगू आगू। हमरा ग्रीन कलर नहि पसन्द यऽ, मैथिली बाजै छथिन, हमरा रेड सेड जे होइ छै ने से नीक लागै छै। तऽ ई आबि रहल छै भाषा तऽ एहिना धीरे धीरे बढ़तै ने, तऽ ओहो तरह जा रहल छै। खैर ओ सबसँ प्रॉब्लम नहि छै, प्रॉब्लम फेर वापस अबै छै अपन टॉपिक पर। तऽ ई जे बात हम एखन कहब से सत्यापित छै, जहिया कहब तऽ प्रमाण दऽ देब हम कि जे आदमी मातृभाषामे फ्लुएंट भऽ जेतै ओ कोनो भाषा सीख सकैए। जँ ओकरा मातृभाषामे पूरा वर्चस्व अपन भऽ जाय तऽ बहुत आदमी भेटता अहाँके जे मल्टीलिंगुअल छै, जेकरा 4टा 5टा भाषा आबै छै। आओर ई साबित भेल छै, शुरू हेतै मातृभाषासँ। मातृभाषा चूँकि ओकरा दिमागमे कूट कयल छै, ई बात सब बुझबै अहूँ सब, कंप्यूटर मोबाइल यूज करै छियै, अहाँके मोबाइलमे जे पहिनेसँ सेव अछि ओहिसँ अगर भरि जायत तकर बाद केओ सेव हैत नया चीज? तऽ सेव कते पर डिपेंड करै छै। तऽ दिमागमे सेव छै मैथिली घरमे सुनि कऽ, जे छथिन गाममे एखन तक, आब शहरवलाके अलग बात छै, तब दिमागमे सेव छै तऽ मैथिली सेव छै, कनिए कनिए शब्द बदलतै ने, तऽ ओ आदमी दोसरो भाषा सीख सकै छै, तेसरो भाषा सीख सकै छै, चारिओ जतेक भाषा ओ चाहतै ओते सीख सकै छै। आ जे मातृभाषामे प्रवीण नहि छै, उपयोग नहि करै छै, ओकरा आनो भाषा सीखैमे दिक्कत हेतै। ई सवाल छै मेन, तऽ तकरा हमसब समाजमे नहि बुझै छी। तऽ काज एकेटा छै, समाजके जागृत करबाक छै। जे अहाँके एखन बहुत सुन्दर कहलियै अहाँ जे बंगालमे किया नहि होइ छै, तऽ बंगाली सब बुझै छै ई बातके जे हमर बच्चा जे बंगलासँ पढ़त ओ कतहु नाम लिखा देतै अगर, तऽ बंगला सङ्गे पढ़ेतै। हम उदाहरण दै छी, एखन जीवैत छथि सी एन आर राव साहब, हुनकर जीवनी पढ़बनि कहियो। सी एन आर राव साहब अंग्रेजी मीडियमके स्कूलमे हुनकर पिताजी नाम लिखा देलखिन, अंग्रेजीमे पढ़तै, आ अलगसँ मास्टर राखि देलखिन अपना लैंग्वेजके लेल, मातृभाषाके लेल, जे ई मातृभाषा जँ नहि सीखत तऽ आनो भाषा मास्टरी नहि हेतै। आ आइयो भारत, एखन भारतमे हुनकासँ पैघ वैज्ञानिक नहि छै, उदाहरण छै, एखन जीवैत छथिन। तऽ ई सोच रहै। बंगालके बात साउथेमे छै ने, एक एक परिवारमे 3-3 अवार्ड भेटलै, ओ कोन परिवार छियै? ओ परिवार सब वएह छियै जे पर पढ़ाइ मातृभाषासँ प्रारम्भ भेल। तकर बाद ओ दोसरो भाषा सिखलकै, अंग्रेजियो पढ़लकै, कोनो दिक्कत कहाँ होइ छै? दिमाग तऽ कूट कयल छै, ये बात तऽ बुझिते छै लोक। तऽ जड़िमे शुरू करबाक छै, जे बिल्कुल नहि भऽ रहल छै। एहि लेल समाजके जागृत करऽ पड़तै। एकटा बात बड़ सुन्दर कहलियै अहाँ, ओ तऽ हमरा अपन प्रशंसा भऽ जायत है हमरा, लेकिन जानकारी तऽ हेबाक चाही सबके। एक सर बहुत सुन्दर कहलनि जे ओ सब बंगलेमे लिखै छै, पहिले पहिल किताब बंगला लिखै छै, ओकर अनुवाद करै छै बादमे। अपना ठाम मैथिलीमे किया नहि लिखै छै? एकर उदाहरण हम स्वयं छी। 2008मे हम मैथिलीमे किताब लिखलहुँ केमिस्ट्रीके, NEP नहि आयल छलै। हमरा जते गोटे भेटला से कहल, एखन अहू बीचमे कहलनि जे के पढ़त, तऽ हम इएह कहियनि जे पहिने पढ़निहार ताकि लेब तहन लिखब। हम लिख दै छियै, पढ़निहार हेतै तऽ पढ़ि लेतै, हेतै तऽ पढ़। आइ जरूरत पड़लै, नहि छै जरूरत। तऽ 8 से लऽ कऽ 12 तक हम 4टा किताब लिखलियै मैथिलीमे। आइ तक एक गोटे देखैयो लए नहि रहिता तऽ बड़ खुशी होइता। पढ़े लए खरीदनाके बात छोड़ि दियौ, केओ जे ई आबितै तऽ कहै लए कनि किताब देखऽ दिअ केहन ई हम मैथिलीमे, तऽ हमरा बड़ा प्रसन्नता होइता। आइ तक केओ नहि एला। करीब 3-3.5 लाख, 3-3.5 लाख रुपया खर्चा यऽ हमर ओहिमे। तऽ सवाल छै, हम उदाहरण भेलै कि हमर देख कऽ देखी केओ आइ तक नहि लिखलखिन। तकर बाद एकोटा ज्ञान पोथी मैथिलीमे नहि छै हमरा छोड़ि कऽ। साहित्य वाला छै, संस्कृत अथी वाला छै, कविता कहानी छै, लेकिन ज्ञान पोथी जे हेतै टेक्स्ट बुक आओर विषय के, से दोसर नहि लिखेलै एखन तक। किया नहि लिखेलै? जँ हमर किताब बिका गेल रहितै, हमरा पाइ भेट गेल रहितै, तऽ देख कऽ केओ लैते, सोचते जे हमहूँ लिखै छी, हमरो उत्साह बढ़ितै, दोनो आनो विषय वाला के बढ़ितै, आरो किताब होइतै। किनको जे बड़का बड़का मैथिलीके पैरोकार छथि तिनको कहि रहल छी, जिनका देलियनि जाकऽ फ्रीमे सेहो नहि देखला, उल्टाके देखला ओकरा, आ नहि बजला कतहु जे मैथिलीमे एकटा किताब निकलल रहए विज्ञानमे। आइ तक स्थिति सएह छै। हमर जे पहिल किताब यऽ ओहिमे विज्ञान नहि छै किछु, ओहिमे हम भारतके 22टा 26टा वैज्ञानिकके जीवनी देने छियै। आ ओहिमे पहिल जे छै से छै घूर तरहक गप। घूरके अन्दाज हाथ सब गोटेके, हँ, तऽ घूर तरहक गपमे छै ते कनि छोटे छै जे कोनो गाममे साँझमे, हमरा सब गाममे होइ छलै जे घूर लागल आ 4-5 गोटे अगल बगलके आबि कऽ ओतऽ बैसला घूर लगमे, गप सप भेल, पूरा गामक पॉलिटिक्स ओहिमे भऽ जाइ छलै। तऽ वएह घूर लागल छै, जिनका दरवाजा पर घूर लागल छनि तिनकर पोता आबै छनि बाहरसँ, तऽ ओकरासँ किछु लोक पूछै छै की हाल छौ, कतऽ पढ़ै छौ, बेटा बाहरमे रहै छै, तोहर की छौ एम? तऽ कहै छै हम बनबै वैज्ञानिक। बच्चा कहै छै हम विदेश जेबै। केओ पुछलखिन हुनका वैज्ञानिक बोले विदेश किया जेबो? तऽ विज्ञान तऽ विदेशेमे होइ छै ने, भारतमे विज्ञानके बात तऽ होइ नहि छै। तऽ हुनकर दादाजी हुनका खिस्सा सुनेलखिन जे नहि, विज्ञान भारते से शुरू भेलै हँ आ भारतमे विज्ञान होइ छै। एकटा ई पहिने कहानी देने छै, ओहि कहानीके बाद एग्जाम्पलमे 26टा वैज्ञानिक देने छै कि भारतमे कोन कोन वैज्ञानिक भेलै ओहि जमानामे। प्राचीन कालसँ विज्ञानमे आगू रहलै भारत हमर। तऽ ई किताब सब पढ़ि सकै छै, ओकरो लेल छै, ओकर विज्ञानक टर्म सब बहुत रास बेसी नहि छै। तऽ एक प्रॉब्लम ई छै, तऽ ई प्रॉब्लम देखाबै की छै, विज्ञान के प्रति रुचि नहि ने छै लोकके। भाषण हो जेतै जहाँ तहाँ कि विज्ञान ले एना हेबाक चाही, मैथिली केना विकास हेबाक चाही, मैथिलीके सरकार कऽ दिए, सरकार नहि करैए, एना होइए, आन्दोलन करू, फलाँ करू, कतहु जरूरत नहि छै एकर करैके, घरसँ स्टार्ट करबै भऽ जेतै। तऽ हमरा हिसाबसँ दशा इएह छै। दोषी हमसभ स्वयं छियै, या तऽ बुझै छियै या नहि, गलतीमे कऽ रहल छी, जानकारी नहि यऽ। लेकिन मिथिलाके अगर विकास हेबाक छै, सर्वांगीण विकास, तऽ कोनो समाजके विकास भेलै हँ शिक्षेसँ। जाहि समाजमे जतेक आगू शिक्षा छै तते आगू बढ़ै छै। बंगालके बात अहाँ कहलियै, बंगाल कहियो जाके देखियौ, ओहिठमा जे पढ़ल लिखल आदमी छै, हमरा सबके सेमिनारमे आबै छथिन बड़का वैज्ञानिक सब, तऽ सेमिनारमे बजला अंग्रेजीमे, आ ओकर बाद निकलला तऽ ओ बंगला बजनाइ शुरू कऽ देला, चाय खाबो। आ जहाँ ओ कहलखिन चाय खाबो, कि तते बंगला रहै छै पार्टिसिपेंट सब, फट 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 सब पहुँच गेल ओहिठाम, आ ओ बगल बंगला के ओहिठाम सेमिनार। हाँ, अपना ठाम ठीक उल्टा छै, ठीक उल्टा छै। एको बेर अहाँ जँ मैथिलीमे पूछि देबनि श्रीमान, अगर लागत जे मिथिलाके छिया, पूछि देबनि तऽ या तऽ बजता, नहि तऽ अंग्रेजी बजता, हिंदी बजता, क्या बात है। तऽ ई इन्फीरियरिटी कम्प्लेक्स जे अपना सबमे छै, जे मैथिली बजलहुँ तऽ हम इन्फीरियर छी, अंग्रेजी बाजब तहन लोक विद्वान बुझत, ओहि ओकरा निकालबाक छै ने। हँ कहियौ ने, तऽ सएह चाहै छी जे विमर्श करू। तऽ ई संख्या के सम्बन्ध जे जखन हम 10मा कक्षामे पढ़ैत रही तऽ हेडमास्टर छलखिन विनोद नारायण झा, बरौल हाई स्कूल। हँ हँ पीएचडी केने रहथिन अंग्रेजीसँ, एडमिशन। जखन हम मैथिलीके शिक्षक छलखिन, लेकिन वैदिक नहि अबै छलखिन, हेडमास्टरोमे बड बेसी टाइपके शासन, तऽ धात्री के नामके कहानी ओकरा से बदलखिन जे हुनका दसमा। तऽ ई नहि छलै, क्लासे क्लासे घुमै छलखिन के पढ़ा रहलै, लेकिन बच्चा केना आबै छै। ओ हमरा सबके इंग्लिशके मास्टर जे हँ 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 मैथिली पढ़बै छलखिन हमरा सब और बहुत पहिले कोनो विषय रहै छै। हूँ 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 आराम, हँ, कोनो दिक्कत नहि छै। हमही सब जेना एतऽ संस्कृतक शिक्षक नियुक्त छियै, बौआ आब हूँ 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 ओहिमे कनि अपनत्व सेहो होइ छै। निश्चित, निश्चित होइ छै, हँ। सब रंगके बच्चा छै, बुझैयोमे बढ़िआँ रहै छै। एक छोट छिन गाँव अबैत रही, दूटा इंजीनियर ऑटोमे रहै, हम ऑटोमे से अबै छी तऽ दुनू गोटे मधुबनी जिलाके रहै आ दुनू गोटे हिन्दी जे बजथिन, गेलियै सब अपने रिक्शा छै, कनि तोड़ि दै छथिन ने। तऽ हम पुछलियै जे हम अपना भाषा पुछलियै जे अहाँ सबके की नाम छै, कतऽ के छी? कहलथि मधुबनीके छी। मैथिलियोमे तऽ कोनो दिक्कत नहि छलै। जहन हमही अहाँ शिक्षित भऽ कऽ मैथिली भाषा पर जोर नहि दऽ रहल छियै, तऽ हम दोसरके की शिक्षा देबै? ओ सब की भेलै हूँ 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 बढ़िआँ बात भेल। तखन बुझलै ओ तऽ शिक्षिका छियै। नहि, बिल्कुल बिल्कुल इएह बात छै। वएह इन्फीरियरिटी कम्प्लेक्स निकालबाक छै जे हम मैथिली बाजब तऽ लोक गमार बुझत, अंग्रेजी बाजब तहन बेसी काबिल बुझत। ओ ओकरे निकालनाइ मेन जरूरी छै आओर ओ शुरू हेतै हर घरसँ। हर घर बच्चोमे ई आबि गेलै। आब आबक जे बच्चा छै, ओकरोमे आबि गेलै हँ। हमसभ बच्चा रहियै तऽ हमरा सबके जब आबथिन केओ भेँट करऽ, मानि लिअ हमरा माता पितासँ, तऽ माय कहथिन हमर जे हुनका सुनाबियौन बौआ, साते भवतु सुप्रीता देवी शिखर वासिनी। आ एखन जे अबै छै बच्चा कहियो तऽ ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार। तऽ आ ओहि गार्जियन बड़ खुशी होइ छै मनमे, हमर बौआ अंग्रेजीमे हँ हँ सुना देल, सुना देलकै। तऽ ओ कम्प्लेक्स आबि रहलै ने, ओकरा कतहु तऽ ब्रेक करऽ पड़तै। एकटा एकटा अभियान एहि लेल चलक चाही आओर हुनका ई नहि कहबाक छनि जे एहिसँ मैथिलीक एखन होइ इहो छै। हम जे महसूस केलियै, अहाँ सब बसके सहमत नहि आबै सब, जे हमसब कहै छियै जे मैथिलीमे पढ़बै या पढ़ेबै, ई मैथिलीके उपकार करबै। जे केओ मैथिली लए काज करै छथि, संस्थावला सब, ओ सब हुनका होइ छनि हम मैथिलीके उपकार कऽ रहल छियै। तऽ इहो एकटा बात समाजमे छै, उपकार करै छथिन ओ, हुनकर ऊपर पेशा छनि। तऽ हुनका बुझेबाक छै कि नहि, मैथिलीमे अहाँके बच्चा पढ़त तऽ अहाँके उपकार हैत, अहाँके बच्चा आगू बढ़त। किछु दिन संघर्ष हमरा सब करऽ पड़ि सकैए, लेकिन अगर हमसब एकोटा टोल, एकोटा मोहल्ला, एकोटा गाँवके अगर कन्विंस कऽ लेबै आ ओ पढ़तै आ ओ आगू बढ़तै, तऽ तहन देख कऽ अपने तहन कहाँ किछु करऽ पड़तै हमरा। जे चीजसँ फायदा होइ छै लोकके, से करै छै ने अपने मने। तऽ जरूरी ताहि बातके छै। तऽ हमसब बड़का बड़का सेमिनार केलहुँ, बड़का बड़का लोक विद्वान बनेलहुँ, अहिना हमरा जकाँ पाग चादर दऽ देलहुँ, ओ भाषण दऽ देलक, हम मैथिलीके सेवा करै छी। जरूरत छै गाम गाम जाइके। एकटा चीज आओर छै, जेना अपने कहलियै कि विज्ञान के किताब अहीं आ एकटा या हिनकर छल लिखल विद्यापति, बाकी तऽ साइफरे छै। हम कएटा मंच से ई गप के क्षेत्र लगभग पूरा हिंदुस्तान में 100 करोड़ रुपया नेट, not less than एक एक सौ करोड़, 100 करोड़ से बेसी हमसब विद्यापति पर्व समारोह पर खर्च बहुत बेसी, बहुत बेसी। पूरा पूरा हिंदुस्तान में हँ हँ बहुत बेसी। जो ओकर 10% हर मंच ई अथी करे जे हम जते हमर कलेक्शन है तते खर्च है, ओकर 10% हम मैथिली के ज्ञानक किताब छापे में खर्च करी तऽ लेखक के सुविधा हेतै ने अपना। हमरा आइ तक इएह समस्या भऽ रहल है, हम लिख तऽ लेबै, फेर 25,000 रुपया कतऽसँ फँसा ओकरा छपबै। दोसर छै जे जे गीत कवित आओर साहित्य लिखै छथिन ओ अपना पॉकेट से छपबै छथिन, हुनको किताब केओ नहि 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 ओ नहि खरीदै, ओहो बचबे करै। हूँ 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 तऽ ज्ञानो के किताब मानि लिअ अहाँ छापि कऽ बाँटि दियौ, अहाँ ओहि अथीमे ऑडिटोरियम मे जते आदमी एता विद्यापति के नाच सुनै लए, हुनका सब एहिना बाँटि दियौ तऽ कम से कम हेतै ने जे ओकर हूँ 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 ज्ञान के अथी छै, ताकि छै ओ बढ़ैत जेतै। तऽ एहि चीज हम कएटा मंच पर गप छै जे एहि चीज पर ध्यान देल जाय जे ज्ञानक किताब जे 4टा 5टा 10टा लिखनिहार छै हुनका से अहाँ आग्रह करियौ जे कम से कम अपना विषय पर। अरे अहाँ विद्यनाथ बाबू बैंकर रहथिन, ओ मैथिलीमे कविता लिखै, ओ किया ने एकटा बैंकिंग सिस्टम पर एकटा मैथिलीमे किताब लिख देलखिन। बहुत एहन आदमी मोहन भारद्वाज सब दिन सीए ऑफिस में काज केलखिन, तऽ एतुका जे सिस्टम छै सीए के तही पर एकटा किताब लिख देने की छै। तऽ ई चीज नहि भऽ पाबि रहल छै। तऽ हम कम से कम जो मैथिली में 4टा कविता के किताब, 4टा गीतक किताब, 4टा साहित्य के किताब लिखलियै, तऽ हम एकटा मने साहित्य से इतर ज्ञान के क्षेत्र में सेहो एकटा पात्रे सन किताब लिख दियौ तऽ कहै लए तऽ हेतै ने जे मैथिली में इहो किताब छै। आइ के दिन में हम सब किछु नहि कहि पाबै छी। मैथिली में इतिहास छै, ने भूगोल छै, ने संस्कृति छै, ने किछु छै, किछु कतौ छै लऽ दऽ के जे छै उपन्यास या गीत या या ई चीज बहुत जरूरी छै जे जरूरी छै। मंच सब छथिन हुनका चाही जे कम से कम अपने जे गेस्ट के बजाबै छै चादर पाग दै लए, एकटा किताबे दऽ दू ने मैथिली, हो सकै छै ने एकटा गेस्ट हुनका दऽ दियौन, हुनको हाथमे जखन प्रचारो हेतै, लोक बुझबो करतै। ओ अपन बिजनेस छै, हमरा तऽ सएह बुझै छी। जते विद्यापति समारोह होइ छै एते कोनो भाषामे समारोह नहि होइत हेतै पूरे भारतमे, लेकिन ओ अपन एकटा बिजनेस छै, ओकरा कोनो भाषासँ मतलब साहित्यसँ मतलब नहि छै। अपन किछु नेताके बजेलक आ दोस्ती केलक, चन्दा केलक, ओहिमे सँ किछु खर्च केलक रखलक। हम जा देख रहल छियै से हम भीतर नहि छियै, तऽ ओ चलि रहल छै ओहि। तैँ तैँ अपना सब जे शिक्षक छियै तऽ हम एते काल जे कहि रहल छी ओकर कारण इएह छै जे हमसब जागी। हम देखैत रहै छियै व्हाट्सएप पर आबै छै जनगणना मैथिली लिखाउ। भाय व्हाट्सएप देखनिहार कते लोक छै? एखनो जे आधासँ बेसी जनसंख्या छै ओकरा पास व्हाट्सएप नहि छै, आ ओ किया लिखेतै, की बुझै छै? तऽ पढ़ल लिखल तऽ लिखेबे करै छियै। जरूरत तऽ ओतऽ छै ने जे गाँवमे जे लोक सब छै, जरूरी छै टीम बना कऽ सब गोटे अपना अपना गाँवमे या अपना इलाकामे 5 गोटेके टीम बने आ ओ घरे घर जाकऽ जेना चुनाव प्रचार करै छै पार्टीवला सब तेना पहिने करऽ पड़तै, ओकरा बुझाबऽ पड़तै फायदा की हेतौ, आ तहन जहन ओ करतै फायदा हेतै देखा देतै अपने करऽ लगतै सब। समाजके तऽ इएह प्रेरणा छै। तऽ ओहि लेल अगर हमसब चाहै छियै कि मैथिलीके माध्यमसँ पढ़ाइ होइ, हम एकदम 100% कहि रहल छी कि सरकार तैयार यऽ, सरकारक कोनो दुख नहि छै। जहाँ तक सवाल है शिक्षक बहालीके, जँ मैथिलीमे पढ़ाइके डिमांड हुअ लगतै आ कोनो एकटा स्कूलमे होइ छै, 2टा स्कूलमे होइ छै तऽ असर नहि पड़ि रहल छै, तऽ सरकार शिक्षको बहाल करबे करतै, नीक सवाल नहि उठै छै। पर किताब से देखै छियै कते बिकाइए, अहाँ देखै छियै कोनो नहि बिका रहल, वापस चलि जाइए। कते मेहनत भेल तऽ बुझियौ, आइ 15 साल पहिले हर विषय किताब लिखबेलकै, प्रिंट करेलकै, छपलकै, एकटा कतौ नहि बिकेलै। तऽ दशा इएह छै। आओर जाबत मातृभाषामे पढ़ाइ नहि हेतै, चूँकि विज्ञानके युग छै ई, तऽ विज्ञानके माध्यमसँ विकास भऽ रहल छै, तेँ जरूरी छै कि विज्ञानके माध्यमसँ पढ़ाइ होइ, विज्ञानके अपने मातृभाषामे पढ़ाइ हेतै, बच्चा ग्रास्प करतै बेसी, ओकर विकास हेतै बेसी, ओ बहुत आगू बढ़तै। आ जे मैथिलीमे पढ़ि कऽ, हमसब तऽ हिन्दीमे पढ़लियै ने, हमसब जब मैट्रिक पास केलियै तऽ विज्ञान हिन्दीमे पढ़ने रहियै ने, आ जहन एलियै सी एम साइंस कॉलेजमे तऽ अंग्रेजीमे पढ़ाबै छलै, तऽ बहुत दिक्कत तऽ नहि भेलै, कनि मनि दिक्कत भेलै, एहन बात छै नहि भेलै सेहो नहि, लेकिन 1-2 महीनाके बाद खाली टर्ममे दिक्कत होइ छलै, बाकी तऽ बुझि जाइ छलियै, पढ़लियै, कोनो समस्या नहि छै। तऽ ओ ओतऽ बच्चा पढ़ि लेतै, तकर बाद जे ओ एते हिन्दियो पढ़ऽ चाहतै, अंग्रेजियो पढ़ऽ चाहतै, जाहि भाषामे पढ़ऽ चाहतै ओहि भाषामे ओकरा कोनो दिक्कत नहि हेतै। आब रहल एकर दिशा, दशामे किछु आओर कहबाक तऽ पूछू। दशा तऽ नीक नहि छै, से बुझि रहल छी सबगोटे, दशा नीक नहि छै। आब रहलै दिशा, तऽ एखन जे श्रीमान कहलथि तऽ बहुत सुन्दर बात कहलथि। आ ई बात केओ पुछलहुँ नहि हमरासँ जे हम लिखलहुँ क्या मैथिलीमे किताब केमिस्ट्रीके। शायद 2008 के घटना छियै, साल याद नहि यऽ। एगो टीम आयल रहै दिल्लीसँ, वएह मातृभाषामे पढ़ाइके माध्यमसँ। एकटा बात फेर विषय कहि दै छी, ई बात बार बार लोग कहै छथिन जे न्यू एजुकेशन पॉलिसी में मातृभाषा के माध्यम से पढ़ाई की बात है। अपने सब पढ़ल लिखल छियै, पता करियौ, त्रिभाषा फार्मूला 1952 से चलि रहल छै। एकटा हम आलेख पर सेहो लिखने छियै, त्रिभाषा फार्मूला चलि रहल छै पहिने से। तीनटा भाषा हेतै, एकटा राष्ट्रभाषा हेतै हिंदी, एकटा मातृभाषा हेतै आ एकटा विदेशी भाषा जे ली अहाँ से। ओकरे कनि आब की कयल गेलै हँ, लेकिन छै ओहिमे कॉलेजके बात है। हमर अहाँ सब जे पहिने से जानैत हमरा पता है, हम संघर्ष केने छियै एहिके लेल बहुत। कॉलेजमे इंटरमीडिएटसँ लऽ कऽ ग्रेजुएशन तक 100 नंबरके भाषा पढ़ाइ होइ छलै। ताहिमे रहै सिलेबसमे राष्ट्रभाषा हिंदी 100 अंक या 50 नंबर राष्ट्रभाषा अहिंदी आ 50 नंबर मातृभाषा। श्रीमान बगलमे कॉलेज छै, एहिमे हम रहबे करियै, कहियो जाकर देखियौ ने लिस्ट ओकर। हम बहुत संघर्ष केलियै एहिके लेल। 90% या 95% बच्चा अंग्रेजी लै छलै 50 नंबर के, 50 के हिंदी, 50 के अंग्रेजी। आ ओ इएह बात कहिते तो क्या सब लिए हो सर, 50 के अंग्रेजी 50 के हिंदी। तऽ हम कनि रहियै अल्टर आदमी, फेर तोहर माय अंग्रेजी बजै छौ रौ, मुँह ताकऽ लगै, माय कोन भाषा बजै छै, मैथिली बजै छै, तऽ मातृभाषा तोहर केना भेलौ अंग्रेजी। मिथिला यूनिवर्सिटीके रिपोर्ट अहाँ देख लियौ, 90% बच्चा अंग्रेजी लै छलै मातृभाषामे, खाली ओकरा छोड़ि कऽ, उर्दू वला के छोड़ि कऽ, उर्दू वला उर्दू लै छलै, बाकी जकर मातृभाषा मैथिली छै ओ सब अंग्रेजीए 50 नंबर लै छलै, फेलो करै छलै बल्कि तैयो लै छलै। हम की कहू, हमरा तऽ कहैमे दिक्कत हो रहल यऽ। मैथिलीके प्रोफेसर सबके पैर पकड़ै छलियै जे अहाँ सब कनि काउंटर पर कहि दियौ काउंटर वाला के जे एडमिशन काल में पर पूछते जे अंग्रेजी तोहर मातृभाषा छौ, क्या भरले, चाहे अपने कनि काल ठाढ़ भऽ जाओ एहिठाम। केओ नहि प्रयास केलखिन। हुनका सबके लोभो देलियनि, यौ कॉपी मैथिलीमे बच्चा रहत तऽ कॉपी बेसी हैत तऽ पाइयो अहाँके बेसी हैत, हमरा नहि फायदा हैत ओहिसँ। एते तक कहै छलियनि हेँ, प्रिंसिपल सबके कहै छलियनि हेँ जे आ नोटिस करिए जिसका जो मातृभाषा है वही लेगा, और अंग्रेजी मातृभाषा दरभंगा में भऽ सकै छै, हमरा कल्पना के बाहर छै कि ककरो अंग्रेजी मातृभाषा छै कल्पना में, तऽ एकटा बच्चा नहि हेबाक चाही, हम 90% बच्चा रहै छलै। ओतऽ कोन प्रॉब्लम सरकार के से बताउ। सरकार सिलेबस बना के देने छै 50 नंबर मातृभाषा पढ़ै लेल, किताब देने छै सिलेबस में, तकर दुख। कहियो माय अपने पूछलकै बच्चा से की सब विषय लेला, की लेला मातृभाषा में, तकर दुख। मैथिली के मास्टर नहि पूछलखिन। हम अपन तारीफ नहि करै छी, लेकिन अहाँ प्रमाण यऽ जे बच्चा केमिस्ट्री ऑनर्स लै छल ओकरा जबरदस्ती हम नाम कटा दै छलियै अंग्रेजी से। तोहर माय बजै छौ मैथिलीमे तोहरा कोनो हर्ज नहि यऽ, रखने रह, नहि बजै छौ तऽ बदल। आ वो हिंदी में कहता है नहीं सर मैथिली नहीं लेंगे, सब अंग्रेजी ले रहा है मेरा दोस्त सब। हम कहिए मैथिली में, नहीं तो मैं कौन भाषा में बजे छो, वो तो मैथिली बोलती है, ध्यान दियो, वो तो मैथिली बोलती है, तो लाट साहब है, अंग्रेजी के हिंदी कम बोलता है। तो ओतऽ तऽ नहि छलै कोनो सरकारी प्रॉब्लम, एखनो सिलेबस महीना हेतै। एकर मतलब की भेलै, कोनो मैथिली के प्रोफेसर के चिंता किया नहि भेलै बात के? ओ क्या हम क्या सोचलियै, ओ क्या सोचलखिन जे हमर बच्चा मातृभाषा सिलेबस जहन छै तऽ कते बच्चा आबैया, इवेल्युएशन मे जाइत हेतै ने, 2.5 लाख बच्चा रहै छै बी ए मे, कते मैथिली मे कॉपी आबै छै, किया कम आबै छै, चिंता के करतै ओकर? तऽ सबके मोनमे छनि जे ओ सब कऽ दौ। हँ, तऽ कहानी कहैत रहै जे तऽ एकटा टीम आयल रहै दिल्लीसँ, ओहूमे इएह बात रहै जे मातृभाषाके माध्यमसँ पढ़ाइ। तऽ ओ एलै, एतऽ 4 दिन रहलै, 4 दिन संजोगसँ हमरासँ भेंट भेलै। तो हम पूछलिए क्या, अगर हम सर्वे करने आए थे कि मैथिली के माध्यम से पढ़ाई हो सकती है कि नहीं। तो बोले क्या हुआ आपका कंक्लूजन? तो कहल यहाँ तो एक भी किताब नहीं है मैथिली में। हमारे संग अजीत जी छला सर सब पढ़े वाला। हम कहलिए आप कितना टाइम दीजिएगा? और 1 सप्ताह। 1 सप्ताह में नहीं होगा, नहीं हमको तो टाइम इतना ही रिपोर्ट जमा करना है। और ठीक है, 1 सप्ताह रहिए आप। हम 1 सप्ताह में एक 50 पेज के किताब लिख छपा पूरा हाथ में दो दें। वह मेन एम रहे, ओते से शुरू भेलै यात्रा। तऽ मैथिलीमे किताब लिखबाक चाही। कते लोक विरोध केलखिन, तकर बादो आब जे किताब भऽ जाय। एखनो पिछलो साल आयल छलै हँ, पिछलो साल एकटा टीम आयल छलै, टीम नहि आयल छलै बल्कि मेल आयल छलै मिथिला यूनिवर्सिटीमे, जे अहाँ रिपोर्ट दिअ कोन कोन विषयमे अहाँके किताब यऽ, तऽ हमरे टा नाम गेलै खाली। तऽ ई हमरा खुशीके बात नहि छै, हमरा लेल दुःखक बात छै। तऽ आब जहन कहि रहल छै एन ई पी मे एकदम मातृभाषामे पढ़ाइ हेतै, ताबो तऽ हेबाक चाही ने किछो आगू। तऽ एहिपर सोचबाक छै, आ सोचबाक छै कि डिमांड बढ़ो। डिमांडके लेल जन जागरूकता, जे गोटे तैयार छी, हम तैयार छी, हम तऽ आब रिटायर आदमी छी, तऽ आगू चलै लेल तैयार छी। एकटा हर अपना अपना गाँवमे, बहुत दूरो नहि जाइके छै, अपना गाँव अपना इलाकामे 5 गोटेके टीम बना कऽ चली हमसब, आ गाँवके लोकके कन्विंस करी, बता दिए जे मातृभाषामे पढ़तऽ तऽ बढ़िआँ हेतऽ। ओ अपन स्कूलमे डिमांड करतै, स्कूलवला किताब डिमांड करतै एन सी आर टी सँ या टेक्स्ट बुक कमिटीसँ, ओकरा किताब भेटतै। सरकार देखतै किताब बिका रहल छै, मैथिली पढ़ि रहल छै बच्चा सब, ओ किताब छापबो करतै, मास्टरो बहाल करतै। चेन छै, सब सॉल्व भऽ जेतै। आब कनि बात करै छी दिशा पर। तऽ दिशा अहाँ सब बुझि गेल हेबै। एकटा दिशा तऽ इएह भेल जे हमसब जन जागरूकता फैलाबी। दोसर भेलै जाहिमे रविन्द्र जी गेल छलाह, ओ काज चलि रहल छै। हम लगभग ओकर 8-9 गो वर्कशॉप करेलियै हँ, गेबो केलियै हँ तऽ आ एतऽ करेलियै, एम एल एस ओ मे करेने रहियै, डब्ल्यू I T मे रहियै ओतौ करेने छलियै, इंजीनियरिंगके शब्द बना देने रहियै, फॉरेन लैंग्वेज वला मे रहियै ओतौ करेने रहियै, एक बेर आर के कॉलेजमे करेलियै, एक बेर जी एन कॉलेजमे करेलियै। शब्द सब काफी बनल छै, लेकिन काफी मतलब पूर्ण नहि छै। बहुत सब्जेक्टमे एखन शब्दावली नहि बनलै। तऽ जरूरी ई छै। आ फेर दूटा बात एतऽ छै, शब्दावली सरकार बना दिए तहन हुए या हमसब अपने बनाबी। सरकार प्रयत्नशील अछि, कऽ रहल यऽ, बहुत भाषामे बनि गेलै, बहुत भाषामे शब्दावली बनि गेल छै। मैथिलीमे जे हमसब बनेलियै हँ ओ एखन तक प्रकाशित नहि भेलै। तऽ केमिस्ट्रीमे, फिजिक्समे, हिस्ट्रीमे, हिस्ट्रीमे अहाँ सब रहियै, केमिस्ट्रीमे, फिजिक्समे, हिस्ट्रीमे, पॉलिटिकल साइंसमे, मैथमेटिक्समे, जूलॉजी, बॉटनी, आर स्कूलके अहाँ सब स्कूलवला बनेने रहियै ने, टेंथवला, सत्येंद्र बाबू अहीं कहै छी, टेंथ बनेने रहियै अपना सब शब्दावली टेंथके, अहाँ तऽ स्कूलेवलामे रहियै ने, केमिस्ट्रीमे जे भेलै सेमिनार ताहिमे अथी साइंसवला रहै ने हाई स्कूलके, तऽ ओ सब बनलै बहुत रास। तऽ आब छै डिपेंड कि ओकरा हमसब आओर इनिशिएट करियै कि बनाबै आओर आगू बढ़े, या हमसब अपने बनाबी। ओहिमे एगो ध्यान ई राखऽ पड़तै, ई बात हम जानि कऽ एखन कहि रहल छी अहाँ सबके। मैथिलीके जे लोक सब छथिन, खाल के साहित्यकार सब, जो खराब नहि मानबै, ओ हुनकामे छनि कि जे हम अहिना करब, हम तऽ अहिना लिखै छी। जे पुछबनि ई किया, तऽ हम अहिना लिखै छी, इएह हेतै। तऽ करऽ पड़तै ई सर, खास कऽ विज्ञानके बात कहै छी हम, आन भाषाके बात नहि कहब। जे हम जे करै छी, हमर जे किताब अइ तकरोमे उपयोग केने छियै, जे हम शब्दके दुरूह नहि बनेबै। हमरा भाषा मैथिली चाही, शब्द मैथिली क्या चाही। जेना एगो शब्द छै केमिस्ट्रीमे, यूनिट सेल, यूनिट सेल, ओकरा हिन्दीमे कहै छै एकक कोष्ठिका। आब कोना आसान भेलै, जब बच्चा यूनिट सेल की छै से बुझि जाय जे सबसँ छोटका इकाई का यूनिट सेल कहै छै, तऽ जरूरी छै एकक कोष्ठिका कहै, ओ आसान लगै छै सुनैमे, यूनिट सेल कहतै ने। तऽ हिंदी में जे किताब छै विज्ञान के, जे विज्ञान के छात्र हैब से जनैत हेबै, ओ अंग्रेजी से बेसी भारी छै, ओकर शब्द सब बहुत बेसी भारी छै। तऽ हमसब जे मैथिली में शब्दावली बनाबी, भाषा हमर मैथिली हुए, शब्द जे मैथिली प्रचलित शब्द छै से रखबै, आ नया शब्द किया बनेबै? हम संस्कृत से लऽ लेबै चाहे हिंदी से लऽ लेबै, आ शब्द एहन हो जे लोकके प्रिय हो, ताकि बच्चाके भारी नहि लगे। मैथिली के नाम पर किताबके भारी कऽ कऽ ओकरा आओर दुरूह लगतै पढ़ाइ, तऽ ओ नहि ने हेतै सर। संसारके नियम छै ऊपरसँ सब चीज नीचा आबै छै, संसारके नियम छै हाई से लो में सब चीज जाइ छै, लो से हाई में परिश्रम लगै छै। ऊपर चढ़बै सीढ़ी पर तऽ बेसी दम फूलत, आ उतरे कालमे कम फूलै छै। तऽ हमसब सरल बना देबै अगर मैथिलीमे, तऽ भऽ सकै दोसरो भाषावलाके नीक लगतै अगर ओहो कहत जे मैथिलीमे। तऽ शब्दावली निर्माणमे एहि बातके ध्यान रखबाक छै। ओहि कालमे किछु पंडीजी सब बड़ा गड़बड़ करै छथिन, नहि नहि ई ई नहि हैत, एकर ई शब्द होइ छै मैथिलीमे, तऽ ओहि कालमे दिक्कत हो जाइ छै। हम तऽ बच्चा लेल बनबै छियै, अहाँके पंडित लेल बनै नहि छियै हम। तोरा जे शब्द बुझैमे एतै से ओकरा लेल बढ़िआँ हेतै। आ कहियौ ने, एखन अहाँके हम एते एते पूछा दै छी, चलू सामनेमे ओकरा कोनो कहियो जाकऽ कोनो रिक्शावलाके महाविद्यालय चलऽ, ओकरा तैयार हैत? कोनो महाविद्यालय तैयार हैत? केओ कॉलेज कहबै तुरंत तैयार भऽ जायत। ट्यूशन लोक बुझै छै, स्टेशन बुझै छै, कॉलेज बुझै छै, टावर बुझै छै, तऽ की दिक्कत छै एहिमे? आर हमसब बचपन से पढ़लियै कि 3-4 तरहके शब्द होइ छै, तत्सम, तद्भव, देशज, विदेशी। हर भाषामे विदेशी शब्द छै। अंग्रेजीमे सब अंग्रेजी छै कि फ्रेंच भाषाके नहि छै, जर्मनके नहि छै, लैटिनके नहि छै? तऽ हमरा मैथिली भाषामे अगर शब्द किछु आबि जायत तऽ बढ़िए ने हैत, हमर कोश आओर नमहर भऽ जायत, तेँ कोनो समस्या नहि छियै। ई बातके दोसर हम कहि रहल छी कि एहि बात पर ध्यान राखऽ पड़तै सब गोटेके, जे मैथिलीमे जे कोनो ज्ञान पोथी बनै ताहिमे जे शब्द उपयोग कयल जाय से आओर भारी नहि होइ आओर हल्लुक होइ। जे प्रचलित शब्द मैथिली शब्द छै से वएह रहौ, जे नहि छै से हम बनाबी तऽ बनाबी तऽ हमरा तऽ संस्कृतसँ ली, नहि तऽ हिन्दीसँ ली, या कोनो एहन भेल अंग्रेजी रहतै तऽ वएह रहतै। केमिस्ट्रीमे तऽ नहि बदलबै, ओजोनके की करबै अहाँ, ऑक्सीजन की करबै, वएह रहतै ने। तऽ ओकरा एहि बात पर चूँकि सब गोटे एहिठाम पढ़ल लिखल छियै, तऽ एहि बातके सेहो ध्यान रखियौ जे मैथिलीमे जे कोनो किताब लिखाइ कोनो भाषामे, ओकर टर्मिनोलॉजी जे होइ से सिम्पल होइ, ताकि हमर अपन बच्चा तऽ पढ़बे करए, दोसर बच्चा जे यऽ अच्छा ओ आबै छी। तऽ हमरा सबके दिशा इएह हेबाक चाही, एकटा जन जागरूकता, दोसर शब्दावलीके निर्माण। हमरा हिसाबे हमसब शब्द बना कऽ अगर पठा दियै तऽ की दिक्कत छै? ओ तऽ अपन कऽ रहल छै, अपना ढङ्गसँ करै छै, बहुत स्लो स्लो। कहियासँ सोचो ने, 2008सँ हमसब गेल रहियै आ 25-17 साल भऽ गेलै, एखन तक पूरा नहि भेलै हँ। आ ओहो केलियै, कतऽ गेलै से पता नहि छै सर। ओ जे बना कऽ देलियै ओ पता नहि छै कतऽ छै से। एकटा संस्था छै ओतऽ बेंगलोरमे, CIL, जतऽ हमसब गेल रहियै मैसूरमे, हँ। आ दोसर छलै एकटा CSTT, ओहूमे कए बेर गेलियै हम। आ तेसर का भारतीय भाषा बनि गेलै हँ आब, तेसर। एकरा दुनू पठबे नहि करै छै, कोनो ककरो कोनो शब्द देबे नहि करै छै। CSTT वाला कहै छै कि तुम तो बहुत बनाए थे, हम लोग दे दीजिए इसको, तऽ नहि, अब वो लोग अपना बनाएगा। ओहिमे कन्फ्लिक्ट चलि रहल छै सरकारीमे। तऽ हमसब अगर चाही, अगर सब गोटेके विचार हुए तऽ एहि तरहक शब्दावली हमसब ओकरा लिखियै, हमसब अहाँके शब्द ला कऽ दै छी, अहाँ ओकर उपयोग करू, किताब छापू, किताबमे दियौ। तऽ इएह दूटा काज भऽ सकै छै। दोसर भऽ सकै छै सोशल मीडियाके उपयोग करी हमसब, डिजिटल माध्यम। डिजिटलमे जखन आबि रहल है बहुत रास बात सब, ताहिमे अगर मैथिलीके माध्यमसँ किछु बात आबै, विज्ञानक बात आबै या कोनो आओर बात सब आबै, तऽ ओकर प्रचार बेसी हेतै। आइ काल्हि बच्चा सबके पास सबके हाथ मोबाइल रहै छै, मोबाइलके यूज करै छै, सब खूब देखै छै यूट्यूब पर। तऽ यूट्यूब पर एखन कोनो विज्ञान सम्बन्धी कोनो एहन नहि रहै छै, तऽ ओहूमे जे लोकसब छियै ओहिमे निपुण आदमी, ओसब प्रयास कऽ सकै छियै, हमसब ओहिमे सहयोग करब। कोनो मैथिलीमे पत्रिका नहि यऽ जाहिमे विज्ञानके बात होइ। एकटा शुरू भेल छलै भारत सरकारमे, शुरू कंठी रहथिन तऽ शुरू केने छलखिन, ओहो भी बन्द भऽ गेलै। तऽ हमसब चाही तऽ विज्ञानके लोकप्रिय करैके लेल कोनो एहन किताब, मतलब मैगजीन निकाली। जाहिमे विज्ञान रहै मैथिलीमे आ ओकरा गाँव सबमे वितरित कयल जाय। पहिने वितरणे करऽ पड़तै, बादमे लोक किनतै कि नहि किनतै पता नहि, लेकिन बच्चाके ओहिमे कनि एहन रुचिकर बात लिखिए हमसब विज्ञानके, जेना पढ़ैमे नीक लागै, ओ पढ़ऽ चाहै, आ धीरे धीरे जब पढ़ऽ लागतै ने तहन पूरा विश्वास भऽ जेतै हम मैथिलीमे पढ़ि सकै छी, तऽ ओ पढ़तै। एकटा समस्याके बात बराबर अबै छै जे बच्चा लोक सब गार्जियन कहै छथिन से कहि रहल छै, हमर बच्चा जँ मैथिलीमे विज्ञान पढ़त तोरा नौकरी कतऽ हेतै? ई एकटा पॉइंट छै। ओहिमे एकटा IIT Madras के जे छथिन डायरेक्टर, वो सरकार के लिखलखिन ई बात कि अगर विभिन्न मदर लैंग्वेज में पढ़ाई हो जाएगी तो हम शिक्षक बहाल कौन भाषा में करेंगे, सरकार के लिखलखिन केना। तऽ ओ एकटा समस्या छै। लेकिन एखन सवाल ई उठै छै कि पहिने बच्चा तऽ पढ़नाइ शुरू करू। आओर हमर थ्योरी अछि जे भऽ सकैए अहाँ सब गोटे एहिसँ सहमत हैब, कोनो भाषामे जब बात सीख लेतै ने तऽ दोसर भाषामे कन्वर्ट करैमे नहि टाइम लगै छै। कोइ मेच्योर भेलाके बाद ओ बहुत पैघ प्रॉब्लम नहि, प्रॉब्लम छियै लेकिन बहुत पैघ प्रॉब्लम नहि छै। तऽ हेबाक तऽ ई चाही एखन जे पहिने बचपनमे तऽ पहलासँ पचमा तक भऽ जाइ ने, पहलासँ पाँचमाके पढ़ाइ कम्प्लीट मैथिलीमे हेतै, आ पचमाके बाद छठा सतमा जेतै बच्चा सब तोरा दू भाषा पढ़तै, आ फेर टेंथके बाद तीन भाषा पढ़ि लेतै। कोनो कठिन नहि छै ई, एना होइ छै। जापान के लोग तऽ पूरा जापानी पढ़ै छै, लेकिन इंग्लैंड में काज करै छै, अंग्रेजी में काज करै छै, दिक्कत नहि छै। मेच्योर जहन ब्रेन भऽ जाइ छै आ एकटा लैंग्वेज मास्टरी भऽ गेल, सब्जेक्ट के मास्टरी भऽ गेल, तऽ भाषा प्रॉब्लम नहि छै। ई सब अहाँ सब महसूस करैत हेबै सब गोटे। हम सब मैथिली बाजै छियै, मैथिली में गप करै छियै, अगर हमरा सामने केओ अंग्रेजी बात करत ओहि विषय पर तऽ नहि बुझि जेबै? बुझि जाइ छियै, कनि हँसबै तऽ बाजैयो लागबै। तऽ ओ एकटा हडल छै कि बहुत पैघ हडल नहि छै, ई जुलुम भऽ जेतै से बात नहि छै। आ अगर मानि लिअ कोनो बच्चा एहन छै जकरा मोनमे पहिनेसँ छै कि नहि हम मैथिलीमे आगू नहि पढ़ब, तऽ ओ इंटरके बाद या टेंथके बाद चलि जेतै अपन अपना मैथिली पढ़ै लए, की दिक्कत छै? कोनो बंधन तऽ नहि छै। लेकिन जकरा अपना मातृभाषामे पढ़ैमे मोन लागतै, अपने मातृभाषाके माध्यमसँ आगू बढ़ऽ चाहतै, ओ करतै। किछु लोक अपन बाधा किछु तऽ बजथिन ने, तऽ जे कम से कम अंग्रेजी फ्लुएंट नहि भऽ सकै छै, मैथिली फ्लुएंट भऽ सकै छै, ओहिमे बहुत पैघ प्रॉब्लम प्रॉब्लम छै, लेकिन एहन नहि छै नहि छै, लेकिन छै। तेसर जे हम बात करते साइकोलॉजीके, तऽ ओ अपना सब देख लेबै, सब गोटेके बतेबै जे जकरा मातृभाषामे मास्टरी भऽ जाइ छै कोनो भाषा सीख सकैए, कमेके डिफरेंस होइ छै। ई टेस्टेड छै, रिसर्च के रिजल्ट छै साइकोलॉजी के। ताहि दुआरे एखन हमसब नहि उपयोग करै छियै तऽ भारी लागि रहल यऽ, जुलुम भऽ जेतै, केना हेतै, से नहि हेतै। ओ ओकर बाद जब ओकरा ज्ञान विषयके भऽ जेतै तऽ भाषा समस्या, हम से कहऽ चाहि रहल छी, सब विषयके जे ज्ञान भऽ जेतै तऽ भाषा समस्या नहि हेतै। ज्ञान विषयके हेबाक चाही, आ विषयके ज्ञान अपना भाषामे बेसी नीकसँ हेतै। एखने सोचियौ ने कि अगर मानि लिअ अहाँ सब मैथिली हमसब गप करै छी, तऽ अगर हम पूछब जे हम की कहलियै से कहू तऽ आरामसँ कहि देब। जब हम अंग्रेजीमे बाजल रहितहुँ तऽ हम गारंटी दै छी केओ आदमी पूरा नहि कहि सकतै। ई तऽ अन्तर छै, किया तऽ मातृभाषाके जे छै से जाइ छै एकदम हृदय तक, एतऽ तक, आ बाकी भाषा ओकरे माथे पर रहै छै, ओ तऽ वापस चलि जाइ छै। शब्द भंडार अपन मोनमे रहै छै, जे बाजै छी हमसब अहाँ सब, ओ भाषा अहाँके मोनमे शब्द अछि। अंग्रेजीमे कहब तऽ शब्द अहाँके भीतर रहत, निकलि जायत। ई सब तऽ अछि ऑलरेडी, खाली आगू निकालबाक छै। तऽ कठिन नहि छै। सब गोटेसँ हमर इएह निवेदन कि सब प्रबुद्ध लोक छियै, एहिपर एकटा आओर गोष्ठी करियौ, एहि तरहक भाषणवला नहि, सब गोटेके प्रस्ताव आनियौ, नहि अपन अपन एरियामे देखियौ केना भऽ सकै छै। आ एकटा जब करऽ चाहै छियै तऽ आ नहि भाषण सब पूर्ण पूर्ण भऽ जाइ जे होइ छै मैथिलीमे, तहन तऽ कोनो बाते नहि छै। तऽ दशा ठीक नहि छै, लेकिन दिशा छै हमरा सबके लेल कि हम दिशामे काज करबै तऽ सफल भऽ जेबै। आओर सम्भव छै कि एक दिन मैथिली बहुत आगू चलि जेतै भाषा। आर कोनो प्रश्न हुए तऽ कहि सकै छी, कोनो प्रश्न किनको मोनमे अइ तऽ कहू। हँ, मतलब वएह ओ तऽ कहलहुँ कि जवाब देलहुँ हम, वएह कहलहुँ, वएह प्रश्न छलै। फेर दिक्कत हेतै बादमे जाकऽ से। ओ जे चर्चा केलियै ने, तऽ बंगलामे पढ़ाइ होइ छै विज्ञानके, बंगलामे विज्ञानके पढ़ाइ होइ छै, बंगलामे मैगजीन निकलै छै। बल्कि हम इहो देखलियै हँ जे बंगला बंगाली जे लिखै छै आर्टिकल साइंसके, तऽ बीचमे बंगला घुसा दै छै, एक एक पारा बंगला दऽ दै छै। ऑलरेडी छै समय प्रमाण हमरा सबके सामने, तैं कोनो प्रॉब्लम नहि छै। आ तैं आगू बढ़लै, सबसँ बढ़लै ने। कारण इएह छै कि ओ सब अपना भाषाके जे साउथ इंडियन अंग्रेजी सेहो बढ़िआँ रहै छै। हँ हँ, वएह हेतै ने। जी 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 जी। अपना सबके ओतऽ की छै, बच्चा सबके पढ़बै छियै, नहि हिन्दी बढ़िआँ छै, नहि मैथिली बढ़िआँ नहि, छै, नहि, नहि छै। हँ हँ। ओ कोनो भाषा के बीच मे एकटा कही जे पेंडुलम छै, ओ एहि सबके देखबै अहाँके ओकर अपन भाषा बंगाली मे फ्लुएंट जतऽ बाजत ततऽ, ओहिमे लिखितो छै, ओहिमे पढ़ितो सबटा काज करै छै। आ ओ सब अपना सबसँ ज्यादा अंग्रेजियो मे हँ हँ, बेसी बेसी आगू छै, अंग्रेजियो बेसी फ्लुएंटली बाजि सकै छै। कारण वएह छै जे अपन भाषा मास्टरी छै ओकरा, तऽ हर भाषा खाली शब्दे ने बदलै छै, भावना तऽ वएह रहै छै, आराम बदलि दै छै। एकटा बात छै देखल गेल, हम अनुभव केलियै, जेकरा मैथिली के पेट भरल छै सएह मैथिली के लेल काज करत। एकटा उदाहरण अहाँके मिथिला पार्टी में रेगुलर कोर्स अहाँके 20 टा 25 टा मैथिली में अहाँके स्टूडेंट रहै छै। डिस्टेंस में चालू होलै, जते आदमी टीचर छै, जे आदमी जॉब में छै, शौक से मैथिली पढ़ै, ओ बेसी बढ़िया स्टूडेंट है, कियाकि ओकर पेट भरल छै। तऽ रोजगार के साधन जे नहि उपलब्ध भऽ रहल छै, भऽ सकैए मैथिली क्या अहाँ जे लिखलियै है, अहाँ प्रोफेसर वाला के बात लिखलियै है या सब जखन बुझि मजे करबाके से करबाके, हम सब ओहिसँ पहिले किया नहि कऽ रहल छी? हम अपने बात कहि रहल छी। मानि लिअ हमहूँ जे आज जे सिखलहुँ या किछु सिखलहुँ, नौकरीके बाद केलहुँ, ओहिसँ पहिले मिथिलाके फालतू में टाइम वेस्ट कऽ रहल छी। यहाँ पे इहो जे रोजगार से नहि जुड़ल छै, भऽ सकैए इहो कारण हो। आ निश्चित निश्चित छै कारण, इहो हेतै। नहि, मेन कारण तऽ इएह छै कि हर आदमीके अपन जीवन यापनके तऽ चाही ने। समाज सेवा बादमे, खाली पेट बान्हि कऽ समाज सेवा नहि भऽ सकै छै। तऽ अपन जीवन यापन तऽ पहिल प्राथमिकता हेतै हर आदमीके, अपन परिवारके देखऽके हेतै। तऽ पॉइंट वएह छियै जे हम अहाँके इएह बात कहऽ चाहैत रही कि समाजमे ओ जागरूकता नहि छै, तैं समस्या छै। आपसमे सहयोगके भावना नहि छै। तऽ ओ जहन सहयोगके भावना हेतै, ओहो भावना शुरू हेतै ओतहिसँ, मातृभाषासँ। कोनो ऑफिसर साहब एथिन एहिठाम, डी एम मतलब मैथिल मैथिली जनहार, हुनकासँ हम जेबै बात करब, ओ जब मैथिली भाषा बात करथिन तऽ बेसी लगाव हेतै, हमर बात ओ सुनथिन, हमर ओ बात काज करथिन। तऽ हमसब एते सक्षम छियै जे ई प्रॉब्लमके सॉल्व कऽ सकै छी। एखन मैथिली मैथिल एते पछुआयल नहि छै, लेकिन ओ भावना नहि छै लोकमे। जे मैथिली वाला कोनो ऑफिसर भऽ जाइ छै, हमरा संगे घटना घटल तैं कहि रहल छी, तऽ भेंट कहाँ करै छै? नहि नहि, भेंट तक नहि करै छै। तऽ ओकरा पता चलै छै जे मैथिली वाला आयल है, तऽ नहि भेंट करै छै। कोनो बंगाली पदाधिकारी अपना जहाँ बंगाली कोइ भेट जेतै, बंगाली। सर, अथी जकाँ ने चिड़िया नहि होइ छै, हम तऽ सेमिनार सबमे देखै छियै ने, ओ ओतऽसँ निकलल मंचसँ आ ओ भट्टाचार्य या किछु नाम देने रहै छै, जहाँ ओ निकलल एगो गेल आ किछु कहलक, आ जहाँ ओ बंगला बाजल, 10-20 टा जमा भऽ गेल। आ तकर बाद ओकरा सबके पूछै छै, की प्रॉब्लम छौ? ओकर प्रॉब्लम सॉल्व करै छै। बात करै छै हमरासँ, ओकर भार दै छै ओकरा। ई हमरा भाषण घटल यऽ घटना। हमरा पहिने कहने रहै कि आपको इंचार्ज बनाएंगे बिहार का, बना के बंगाली पटना तकरा जहाँ दुनू गप केलकै। लेकिन एकोटा मैथिल, खराब नहि मानब, मैं हमरा नहि भेटला है जे हमरा एहि द्वारा मदद केलनि जे हम मैथिल छी। एकटा नहि भेटला जीवनमे, कतहु नहि। कारण जे होइ, हमरा नहि भेटला। मदद बहुत लोक केलनि हेँ, लेकिन मैथिल छी हम तैं मदद केलनि कि मैथिलीके सेवा तैं केलनि, से आइ तक नहि भेटला। एकटा आओर बात कहै छी, हम बुझल छै बहुत आदमीके ई सब निगेटिव बात कहै छै, नीक नहि लागैए हमरा। हम 17 ईस्वी, हमरा पास प्रमाण यऽ, 17 ईस्वी में चिट्ठी लिखलियै बिहार के जते मिथिलांचल क्षेत्र छै सब कुलपति के, जे आप अपने विश्वविद्यालय महाविद्यालय का नाम मैथिली में लिखाइए। सबसे पहिने संस्कृत यूनिवर्सिटी रहथिन सर झा जी, एस झा रहथिन, हाँ सर्वनारायण झा। सर्वनारायण झा एक सप्ताह के भीतर नोटिफाई कर देलखिन, नोटिस अछि हमरा लग, वो नोटिफाई कर देलखिन कि सारे कॉलेज का नाम मिथिलाक्षर में और मैथिली में लिखा जाए। क्लियर? कतौ कतौ लिखबो केलै। और संस्कृत यूनिवर्सिटी के जे कॉलेज छै से पूरा बिहार झारखंड में छै, पूरा बिहार पूरा झारखंड में। अगर वो मैथिली में लिखा जैते तो पूरा बिहार झारखंड के कॉलेज के नाम मैथिली में लिखेते। कॉलेज वाला तो बेसी नहिए लिखलकै। हम एकटा मैथिली के जे बड़का कर्णधार छथि तिनका कहलियनि जे अहाँ तऽ लोक सबके बड़ स्वागत करै छियै, एकटा हिनकर सम्मान किया नहि करै छियनि? अरे हम तऽ करिते रहै छियै, करिते रहै छियै। नहि केलखिन सम्मान, नहि केलखिन हुनकर सम्मान केओ गोटे, अहाँ सब याद हैत, याद करियौ, हुनकर सम्मान नहि भेलै। कुकुर बिलाड़ि के भऽ जाइ छै सम्मान, हाँ हाँ बदल गेलै, लेकिन सर्वनारायण झा के सम्मानित नहि केलखिन एतुका एकोटा संस्था। आन जाके एतुका thanks देलखिन। और अहूसँ आगू बात छै, ओहिमे किछु कॉलेज के प्रिंसिपल रहथिन मैथिली के साहित्यकार, नहि लिखलखिन। हम जाके कहलियनि अपन खर्च कऽ कऽ, श्रीमान अहाँ तऽ लिखवा दियौ, अहाँ तऽ मैथिली कमाइयो खाइ छियै। नहि हमरा तऽ आब 6 मास नौकरी छै, आधा घंटा लागत, आधा घंटा लागत, 6 मास कहाँ लगतै सर? तऽ हमरा लग एहन एहन खिस्सा सब बहुत जेता, हम ओते टाइम नहि देब अहाँ सबके। हम जड़ल बहुत छी भीतरसँ मैथिलीके लेल, तकर बादो प्रेम यऽ तऽ हम काज करै छी। एखन हम एकटा मेडिकल किताब अनुवाद करै छी आ गणित, ताकि हम ई चाहै छी जे ई नहि कहै केओ कहै जे मैथिलीमे एहि विषयके किताब नहि छै। आ ई दुनू भऽ गेलै तऽ इंजीनियरिंग करबै, इंजीनियरिंग मेडिकल सब किताब रहतै, लोक लेतै नहि लेतै नहि पढ़तै कोनो मतलब नहि छै, ई नहि ने कहतै। ठीक छै, बहुत समय लेलहुँ अहाँ सबके, जे बात खराब लागल हेबै ओकरा एतै बिसरि जायब, जे नीक लागल गाम तक लऽ जायब। आओर हम तैयार छी, जखन हमरा ताकब अहाँ सब मिथिला मैथिलीके विकासके लेल हम हरदम पाछू ठाढ़ रहब। बहुत बहुत